नमस्कार श्रोतागण, हम जयप्रकाश साहू अपने सभक बीच एकटा फेर सँ सुंदर सन रचना हैप्पी न्यू ईयर पर आधारित कविता लऽ कऽ आयल छी। हमरा आशा नहि, संपूर्ण विश्वास अछि जे अपने सबके नीक लागत। तऽ हँ, तऽ लिअ, सुनल जाउ हमर ई नव रचित हैप्पी न्यू ईयर कविता, कनिया कहलक हैप्पी न्यू ईयर। केहन जमाना चलि एलैया की कहू डियर, केहन जमाना चलि एलैया की कहू डियर, भोरे उठिते कनिया कहलक हैप्पी न्यू ईयर, भोरे उठिते कनिया कहलक happy new year. Facebook WhatsApp सगरो अतबे, फेसबुक व्हाट्सएप सगरो अतबे, अहूँ नहि छोड़ब। कनिया कहला निकालू पंसौआ पिकनिक हेतै नहि तऽ अखने हम लड़ब। कनिया कहला निकालू पंसौआ पिकनिक हेतै नहि तऽ अखने हम लड़ब। निकालि पंसौआ देलियै कुदि दूरा पर एलियै, निकालि पंसौआ देलियै कुदि दूरा पर एलियै, तखने देखलियै नवतुरिया छौड़ा सबके होर, तखने देखलहुँ नवतुरिया छौड़ा सबके होर। हम पुछलियै कतऽ जाइ छा काका, करऽ जाइ छी बनभोज, काका करऽ जाइ छी बनभोज। मंगला बेटा के ने देखियो राइते से ताकै बाट, मंगला बेटा के ने देखियो राइते से ताकै बाट, कखन औता लऽ कऽ हमर प्रेम प्यारी हमरा लए ग्रीटिंग कार्ड, हमरा लए ग्रीटिंग कार्ड। लफुआ लुच्चा के तऽ बात नहि पूछू, नहि खोलब अक्कर राज, लफुआ लुच्चा के तऽ बात नहि पूछू, नहि खोलब अक्कर राज। नेपाल से दारू मंगौलकै, नेपाल से दारू मंगौलकै, डीजे पे करतै नाच, डीजे पर करतै नाच। जब कनियो नीक लगल हुए है तऽ लाइक करब डियर, जब कनियो नीक लगल हुए तऽ लाइक करब डियर, आ फेसबुक व्हाट्सएप सगरो भेजब, फेसबुक व्हाट्सएप सगरो भेजब, आ हमरो तरफ से अहाँके हैप्पी न्यू ईयर, हमरो तरफ से अहाँके हैप्पी न्यू ईयर। और हाँ, यदि कनियो नीक लगल हुए तऽ लाइक के बटन के दबेबे टा करब और सब्सक्राइब कऽ कऽ घंटी बजेना नहि बिसरब, ताकि एहने एक से एक रचना अहाँ तक पहुँचऽ में देर नहीं हुए। और हाँ, हमर एकटा जेपी मैथिली कॉमेडी के नाम से फेसबुक पेज सेहो अछि, अपने सब एहि फेसबुक पेज पे जाकऽ एकरा लाइक करी। अहू के माध्यम से अपने सबके एक से एक कॉमेडी वीडियो देखऽ के लेल मिलत। तब ताबे तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, नमस्कार।